बेली फूल चमेली भगवती माँ मालिन के बेटी से पूछ रहे गे माली कि कोने बारी रोपल गे माली बेली फूल चमेली। कोने बारी रोपल गे माली बेली फूल चमेली। कोने बारी रोपल गे माली बेली फूल चमेली। कोने बारी रोपल गे माली कोने बारी रोपल गे माली अरहुल के फुलवा। कोने बारी रोपल गे माली अरहुल के फुलवा। कोने बारी रोपल गे माली अरहुल के फुलवा। सज्जन श्रोता भगवान भगवती मैया पूछे जे कौन बारी में मालिन के बेटी तू बेली फूल चमेली रोप ले, कौन बारी में जाके अरहुल फूल। ये मालिन के बेटी जवाब करे भगवती माँ से, माँ ये भैया बाबा बारी रोपला माँ ये अरहुल बेली फूल चमेलिया। बाबा बारी रोपला माँ ये बेली फूल चमेलिया। बाबा बारी रोपला माँ ये बेली फूल चमेलिया। भैया बारी रोपला माँ ये कि भैया बारी रोपला माँ ये अरहुल के फुलवा। भैया बारी रोपला माँ ये अरहुल के फुलवा। भैया बारी रोपला भवानी अरहुल के फुलवा। भैया बारी रोपला भवानी अरहुल के फुलवा। भवानी माँ फिर पूछे माली कौने जल पतई गे माली कौने जल पतई गे माली बेली फूल चमेलिया। कौने जल पतवल गे माली बेली फूल चमेलिया। कौने जल पतई गे माली कि कौने जल पतई गे माली अरहुल के फुलवा। कौने जल पतवल गे माली अरहुल के फुलवा। कौने जल पतवल गे माली अरहुल के फुलवा। पतई गे माली बेली फूल चमेलिया। कौने जल पतवल गे माली बेली फूल चमेलिया। कौने जल पतई गे माली कि कौने जल पतई गे माली अरहुल के फुलवा। कौने जल पतवल गे माली अरहुल के फुलवा। कौने जल पतवल गे माली अरहुल के फुलवा। आइए सज्जन आप ही हमारे अभिभावक श्री चंदन प्रसाद यादव ग्राम सोनबरसा श्रद्धालु की ओर से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। और है ये है हमारे महानुभाव भगत बाबा, आप ही हमारे महानुभाव भगत बाबा, उनकी ओर से हमारे मंडली के लिए आशीर्वाद स्वरूप शानदार 101 रुपए की पुरस्कार है। एक बार जोरदार ताली हो जाए। जय हो जय हो। और सज्जन आपने ये धर्मवीर कुमार की पुजवर माता जी की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। माता जी के चरण कोटि में पूरी मंडली नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ। माँ के मालिन के बेटी से पूछे कौन जल से तू बेली फूल चमेली पटेले, अब कौन जल से तू मालिन की बेटी 5 गो रंग के अड़हुल फूल पटेले। मालिन की बेटी जवाब करे माँ ये मैया कि कुआं जल पतैया माये बेली फूल चमेलिया। कुआं जल पतैया माता बेली फूल चमेलिया। कि कुआं जल पतैया भगवती माँ बेली फूल चमेलिया। कुआं जल पतैया भगवती माँ बेली फूल चमेलिया। गंगा जल पतैया माये कि गंगा जल पतैया माये अरहुल के फुलवा। गंगा जल पतैया माये अरहुल के फुलवा। गंगा जल पतैया माये अरहुल के फुलवा। कि कौने डाला तोरा लगे माली बेली फूल चमेलिया। कौने डाला तोरा लगे माले बेली फूल चमेलिया। कौने डाला तोरा लगे माली बेली फूल चमेलिया। कौने डाला तोरा लगे माले बेली फूल चमेलिया। कौने डाला तोरा लगे माली कि कौने डाला तोरा लगे माली अरहुल के फुलवा। कौने डाला तोरा लगे माले अरहुल के फुलवा। कौने डाला तोरा लगे माले अरहुल के फुलवा। कौने डाला तोरा लगे माले अरहुल के फुलवा। श्रोता भगवान भगवती माँ के शब्द सुन के मालिन की बेटी जवाब कर रही है माँ ये जगत जननी माँ। सोने डाला में हम बेली फूल चमेली तोड़ लो, रूपे डाला में हम 5 गो रंग के अड़हुल फूल। भगवती माँ मालिन की बेटी की शब्द सुन के मालिन की बेटी से पूछेगी माली माली कौन गहवर में तू बेली फूल चमेली चढ़ेले, कौन गहवर में जाके 5 गो रंग के अड़हुल फूल। सज्जन बड़े ध्यान से सुनब माँ बहन बाबू भैया। हे माँ बहन बाबू भैया सब मालिन के बेटी भगवती माँ के शब्द सुन के जवाब करे माँ ये धर्म गहवर में भगवती माँ बेली फूल चमेलिया। में भगवती माँ बेली फूल चमेलिया। धर्म के गहवर में माँ ये बेली फूल चमेलिया। धर्म के गहवर में माँ ये बेली फूल चमेलिया। अहाँ के गहवर में भवानी कि अहाँ के गहवर में भवानी अरहुल के फुलवा। अहाँ के गहवर में भवानी अरहुल के फुलवा। अहाँ के गहवर में भवानी अरहुल के फुलवा। माफ करबै क्षमा भवानी हमरो हे अपराधी। माफ करबै क्षमा भवानी हमरो अपराधी। माफ करबै क्षमा माये हमरो अपराधी। माफ करबै क्षमा माये हमरो अपराधी। दुखिया के दुख के हरबै किसे के दुख के हरबै जननी भवानी। दुखिया के दुख के हरबै जननी भवानी। दुखिया के दुख के हरबै जननी भवानी। हमरो हे दुख के हरबे मैया भवानी, हमरो हे दुख के हरबे जननी भवानी, हमरो हे दुख के हरबे जननी भवानी, दुखिया के दुख के हरबे मैया भवानी। बोल सच्चे दरबार की जय। आपने हमारे महानुभाव अभिभावक उत्तम बाबू मास्टर साहब ग्राम भगवानपुर जिला सहरसा के ओर से 151 रुपये की पुरस्कार आए हैं। और आप हैं सज्जन वृंद श्री श्री 108 जय बाबा धर्मराज सोनवर्षा कौशल बाबू भगत बाबा एवं मोगल भगता के ओर से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। आप हैं सज्जन वृंद चंदन प्रसाद यादव के सुपुत्र हैं प्रिंस कुमार कृष्ण कुमार, इन दोनों बाबू की ओर से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। और आप हैं मंजुन कुमार के सुपुत्र हैं केशव कुमार आरब कुमार ग्राम बनकट्टी, इनके तरफ से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। और आप श्रद्धालु का कहना है दूध में चावल मिलाने से खीर बन जाते हैं, दूध में चावल मिलाने से खीर बन जाते हैं, भक्ति भजन में दान करने से तकदीर बन जाते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए। और आपने हमारे अभिभावक श्री कमली बाबू मरर साहब स्थानीय निवासी, उनके ओर से आशीर्वाद स्वरूप 51 रुपये की पुरस्कार आए हैं। ध्रुव प्रसाद यादव सोनवर्षा के ओर से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। अजय कुमार यादव पिता अदालत प्रसाद यादव ग्राम सोनवर्षा 101 रुपये की पुरस्कार आए। एक बार श्रद्धालु के नाम पर जोरदार ताली हो जाए। चलो हेलो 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 सज्जन बड़ी बड़ी हेलो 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 हेलो। समय बहुत कम है, अपने सबके बीच हम चाहे छी कुछ देर मेरे साहब के प्रसंग सुना के वाणी के विराम दे दे। ध्यान से सुनब। श्रोता भगवान यो ठाकुर जी के लीला कलो काल कलयुग में अगमे अपार लागई छई भगवान भक्ति करे जय जयकार। भगवान संसार में भक्त के बेड़ा पार करे। ध्यान से सुनब। समय के अभाव में अपने सभी के बीच हम मीरा साहब के ही प्रसंग सुनाबी। हमारा मंडली से जे किछु त्रुटि भए जाए अहाँ सब बच्चा समझ के क्षमा करबै। एक बार बाबा श्रीपत महाराज के नाम पर अपने सब जोरदार आवाज के साथ जयकार लगाबियो। बोलो बोलो बाबा श्रीपत महाराज की जय। हे हो भैया बोलिया हो बोलै छै घोड़ा ध्यान देबै। मीरा साहब के दल तेलियागढ़ में बाबूजी प्रवेश करे वाला छै। भैया तेलियागढ़ के हो रखबार तेलीनगर मस्त रहई हो। भैया तेलियागढ़ के रखबार तेलिया मस्त रहई हो। भैया बीचे गढ़ में तेली आंसू ताल रहई हो। भैया बीचे गढ़ में तेली आंसू ताल रहई हो। भैया दल के हो धमक तेलियागढ़ में लागल हो। भैया दल के हो धमक तेलियागढ़ में लागल हो। ध्यान देबै। तेलियागढ़ के रखवार रहे बाबूजी तेलीनगर मास, जेकरा पत्नी के नाम रहे कन्ही साहू। 52,000 दल फैजान मीरा साहब के नूजागढ़ लड़े ले आवे, नूजा पर चढ़ाई करे ले आवे। 52,000 दल फैजान जी मीरा साहब के गर्दा मिशान उठेने आवे। पीछे गढ़ में जे तेलियागढ़ में जे तेली सुतल रहे अपन कुर्ता कमीज के खोल के दल के धमक जे बाबूजी तेलियागढ़ में लागल। तेलीनगर मस्त डर से डरा गए। ध्यान देबै। चलिए पुरस्कार की ओर आपने ये श्री पिंटुन प्रसाद यादव ग्राम सोनबरसा 51 रुपये की पुरस्कार आए हैं। और आपने हमारे अभिभावक रितेश राज पिता दिलखुश प्रसाद यादव ग्राम चौथौल सोनबरसा खगड़िया श्रद्धालु की ओर से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। और आपने छत्तीस प्रसाद यादव की सुपुत्री काजल कुमारी, सुपुत्र हैं गौरव कुमार, श्रद्धालु की ओर से 51 रुपये की पुरस्कार आए हैं। और श्रद्धालु का कहना है चम्मच में चम्मच, चम्मच में चम्मच, चम्मच में है जीरा, मेरा सनबरसा लाख, मेरा सनबरसा राज, लाखों में एक है हीरा। श्रद्धालु के नाम पर एक बार जोरदार ताली हो जाए। जय जय जय। सज्जन वृंद, तेलीनगर मस्त के जे दल के धमक लागले बाबूजी बीच गढ़ से कुर्ता कमीज छोड़ के भागे लागले। तेलीनगर मस्त के व्यवहार जे कन्ही साहू यानी तेलीनगर मस्त के धर्म पत्नी देखे, तेलीनगर मस्त के धर्म पत्नी साहेब तेलीनगर मस्त से जवाब करे, पिया किया छोड़ के भागल जाय छो। भैया किया छोड़ के भागल जाय छो। भैया बोलै हो बोलै छै कन्ही साहू ने बोलै हो। भैया बोलै हो बोलै छै कन्ही साहू बोलै छै हो। पिया किया के रक्षा छोड़ के भागल जाय छो हे। पिया किया के रक्षा छोड़ के भागल जाय छो। भैया हेलो श्रोता भगवान सरकार, हम यहाँ के अपराधी छियै, माफ कऽ देबै जी। यहाँ के भक्तिया मंडली के भरपूर सेवा नहीं कर पाबै छौ। मंडलीगण यहाँ के मेला में आयल ये सबके हाजिरी होय के चाही। तो हम चाहब लालू पंजार बाबू यहाँ अपना वाणी के विराम दियो। सज्जन वृंद ध्यान साथ साथ यहाँ के पीछा धर्मेंद्र बाबू जी अपने समय के अनुकूल पंडाल में जी यहाँ के 5 मिनट बचल है, हमारा पास ज्ञान है 5 मिनट, तब तक धर्मेंद्र बाबू यहाँ पहुँचते तब तक 5 मिनट टूट जेते। अगर गाड़ी स्टेशन पर आबि जेते तब ब्रेक मारते तो स्टेशन से बाहर चल जेते। एहि खातिर स्टेशन से पहले ब्रेक मारिए स्टेशन पर आबि के रुकते। सरकार हम सज्जन वृंद तेलियागढ़ में जे तेली नगर मस्त छोड़ के भागे त कन्हई साहुन कहे स्वामी किया तेलियागढ़ के रखवारी छोड़ के डर से भागे लागल हो। ये तेली नगर मस्त के शब्द सुन के कन्हई साहुन के संग तेली नगर मस्त जवाब करे सुन तेली आप के जान तेलियागढ़ में बचते गे तेलियागढ़ में बचते गे जान बचाए नहीं छोटा तेलियागढ़ से छोड़ के जल्दी भाग भाग। तेली नगर मस्त कन्हई साहुन के कहे कन्हई साहुन कहे स्वामी स्वामी कते जान बचा के भागबे कते जेबै। कन्हई साहुन के शब्द सुन के तेली नगर मस्त कहे आब जान बचे वाला तेलियागढ़ में नहीं छो। सुखले ठनका गए गर में ठनके छल गे सुखले ठनका गर में ठनका पहिने छल गे तेलिन गई सुखले ठनका तेलियागढ़ में ठनके छल गे तेलिन गई सुखले ठनका तेली तेलिन गे आब नहीं गे जान तेलियागढ़ में बचतई गे तेलिन गे आब नहीं गे जान तेलियागढ़ में बचतई गे तेलिन गे नहीं छियै हिंदू के कोनो धर्म गे तेलिन गे नहीं छियै हिंदू के कोनो धर्म गे तेलिन गे नहीं छियै कोनो परब हिंदू में गे तेलिन गे नहीं छियै कोनो परब हिंदू में गे। तेली नहीं हिंदू में कोनो पर्व त्योहार छियै नहीं लगन के उपाधि लागल छै जे एक बड़ा धमासान गर्दा मिसान उठै छै धमक लागैये आ नहीं मुसलमान में कोनो निकाह घड़ी बीतै छै जी। तो चले आपने पुरस्कार की ओर हमारे महानुभाव श्री शंकर कुमार के पुजवर माता जी के ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं और आपने श्री मनोज प्रसाद यादव के सुपुत्री हैं नीसू प्रिया पिता श्री दयानंद प्रसाद यादव की सुपुत्री हैं। काजू प्रिया, ग्राम सोनबरसा, थाना पोस्ट चौथम, जिला खगड़िया, इनके ओर से 101 रुपये की पुरस्कार आए हैं। और श्रद्धालु का कहना है, जो भरा नहीं है भावों से बहती जिसमें रसघात नहीं, वह हृदय नहीं वह पत्थर है, जिसमें सिरपत बाबा के लिए प्यार नहीं। एक बार जोरदार ताली हो जाए। और श्रद्धालु का कहना है, सोने की घोड़ा चांदी की लगाम, सोने की घोड़ा चांदी का लगाम, दान कहने से पहले हमारे सभापति बाबा और सिरपत बाबा को लाख लाख प्रणाम। ये है श्री राजू कुमार के पुजबल माता जी के ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। ये है श्री चंद्र कुमार प्रसाद यादव की सुपुत्री है प्रीतम प्रिया, ग्राम सोनबरसा, थाना पोस्ट चौथम, जिला खगड़िया, इनके ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार। एक बार दोनों हाथ उठाकर जोरदार ताली हो। तो हम अपने सबसे क्षमा प्रार्थी छिए, कारण समय के अभाव में हमरा सबसे जे किछु त्रुटि गलती भेलै, एहि कारण अब अपने सब माफ करियो। आ अपने सब सुनलिए माँ गही लोक गाथा।